देखियौ तऽ। चलू। हँ माय, गोर लगै छियै। हँ गै, नीके छियै। हँ, जे तू सुनलियै से बात सहिए है। तऽ बियाह कऽ लेलकै तऽ कथी भऽ गेलै? हमसब तऽ कहै छी भन्ने कऽ लेलकै। हँ, तऽ कऽ लेलकै तऽ आब कथी करबै? खुशीके बात है ने। हँ गई, हम तऽ चाहै छी भने ओ बियाह कऽ लेलकै, हमरा बुढ़ियाके प्रेशर बढ़तै, भने मरि जेतै टेंशनसँ। हमरा आरके लात तरमे पीस कऽ राखने रही तऽ नहि कहबै? तोरा तऽ सभे बात बुझले हो आ कहनो ही छियो। हँ माय, रख my phone कनी। ये दुलारी दीदी छियै। दीदी, देखियौ के एलै अपना घर में, आउ ना। आबै छियै। हाँ बम बम, चलि एलियै? हाँ भौजी, चलि एली। हाँ बुआ, ये भन्ने चलि एली। बाहर कते दिना रहिती? कथी कहू भौजी, घरे न अबैत रहली माई के डर से। बियाह कर लेली तऽ हम रहली सोचित माई कथी कहते, डर लागि गेल रहे। ये बुआ, भन्ने चलि एलियै। माय कते दिन पिताल रहतै? अपने मान जेतै। बेटा हेतै, एहनो कहीं लोक बेटा के त्याग देतै? आ हम मन के बात केकरा कहू? मन होइ छला कहिया दियादनी के देखती। हाँ भौजी, आनि देली आ भरि मन देखू, काम धंधा कराउ, सेवा पानी कराउ। बड़ी शान के है कनिया हम। जे कुछ कहू बौआ, अहाँ अपनो पसंद से शादी कैली ने, मगर बड़ सुंदर कनिया हवा अहाँ की ये। हाँ ये भौजी, सुंदर न रहते तऽ हम अपना मन पसंद से छी कैले, तबे तो एक नंबर है की। ये बुआ, कते काल ठारे ठारे बात करबै? कनिया हेतै थाकि गेल, ओते दूर से आयल हेतै। चलू, घर में बैस कऽ बात करै छी। चलू कनिया, चलू कनिया, चलू चलू चलू। ए कतऽ? कतऽ तोरा सबके के कहलको एकरा घर लऽ जाय ला? आँय, केकरा पूछि के लऽ के जाइ छी घर? माय, हम कहाँ कहलियै? अपने मने ई सब जाइ घर। रे बम, तोरा से हमरा ने ई उम्मीद नहीं छलै। तोरा शादिये बियाह करे के छलो ने तो एक चोटी माई से पूछ लेते ने, हमरा से पूछते ने, हम सब करा दी शादी बियाह। ई कोन लड़की से तू शादी बियाह के लिए से कहता? हाँ भैया, गलती तो हमरा से हो गेलै। बियाह कैली तो हम तोरा से न पूछे सकलियो, सब अचानक जल्दी में हो गेलै। गलती तो हमरा से भेल, माफ कर दा हमरा। रे, तोरा माफी मांगला से जे हमर इज्जत प्रतिष्ठा रहे गांव में से घूम के वापस भ जेतै? अभी तो हम तोरा समझा रहल छियो, कहि रहल छियो, जतऽ से लड़की उठा के लेने छी ओते जाके छोड़िया, तबे तू एहि घर में रह सकै छी, न तऽ नहि, निकल एहि घर से। हैं, हम गुड्डा गुडिया नहि छियै जे जखन मन तखन बाजार से आनि ले आ नहि पसंद भेल तऽ रिटर्न करि दे। अहाँके चिल्लाला से हमरा कुछ नहि होय वाला है। रे निर्लज्जा रे, तोरा आगुए में उ माई से मुंह लगबे आ तू ओए थार भ के तकी छे। रे, तोरा अभी तो कहै छी, तू एकरा ये से निकाल। रे, छोट बरन हो, कैला तू ओकरा जोरे शादी कैले? हो भैया, ई छोट बरन रहे चाहे श्याम बरन, एक बेर एकर हाथ पकड़ लेली ना, जीवन भर एकर साथ निभाई, बुझलहो? आ ई कहीं न जतै, एही घर में रहतै। अच्छा, तू जे जे करबी से से होतै। ई घर हमर है, हम अराइज के बनेने छियै, तू नहि। एहि घर में तोरा दुनू प्राणी के रहे के लागी कोनो जगह नहीं है। हिम्मत हो तो घर में जाके देखा। कथी कहलियै माय? एहि घर में न रहे देबही तू हमरा? तू न नहियो रहे देबही ने तैयो एहि घर में हमर हक हिस्सा है, बुझली? कानून में जाके लड़ि के हमर जे अंश हिस्सा है में से निकालि के एहि घर में रहबै। आ सासू अम्मा जी, ओते जे अहाँ फरफराइ छियै ने, अहाँके फरफराला से कुछो नहि होयवला, कियाकि कोर्ट मैरिज शादी करने छियै। ए बम बम, तू कोर्ट मैरिज कर या अरेंज मैरिज, ओहिसे हमरा कोनो मतलब नहीं। रे, चारे दंता जे तोरा पड़तू ने तऽ कपार पर के सब भूत उतरि जतू, बुझलिए? कथी बजलू? कथी बजलू? मारबू तू हमरा? मारबू ने। मारबू? तऽ मारबू ने। मार के देखू तऽ, मार के देखू ने। मारबू ने। कथी मार रहता हूँ? कथी? कथी? हमर घर नहीं, हमर घर है कि ना? हमर घर है कि ना? गर्दन पकड़ के जाके के लिए। तोरे गर्दन पकड़ कथी? तो बोला। हमरो घर है, घर में रहबै। तोहर घर ना। देखै छी के रोकिया। हम रखबो, देखै छियो। आना तऽ। आन आन देखिए। अब कल जाइ छै संभाल ले तऽ खुंडी खुंडी काट के भोग। खुंडी खुंडी काट दे। अहाँ चलू तऽ हमरा जोरे, देखै छी के रोकिया। ओकर लाश न गिरा देल तऽ फेर कथी ला? आउ। तोरा सबके ओते रोके एकरा रोक ना कहलियो ना नहीं जाय देबो घर के भीतर त नहीं जाय देबो जाय कहो त हमरा लहास पे देखो तू जो देख माय तू हमरा एना न रोक बुझले तू अगर एना रोकबे हमरा पर लाशो बता के जाय पड़ते ना तो हम जाऊ अभी हट जाऊ हमरा रास्ता से कहली नहीं हटबो तोरा एक बार का तू बात बुझबे कि ना आ जा हम तो ना हटबो अहाँ के बात तोरा कर तो बात न बुझी हट ना यहाँ कथि नहीं हटबे हे। चल माँ माय गए माय गए चुप रह, नहीं कान ना गए नहीं कानू। गए नहीं कान चुप ई साग कोन मती है एकरा एते समझली तो ई घर में पैस गेलिए देखलिया कि चुप ना नहीं कान ना उठ उठा उठाओ तो मम्मी के ना माय चलो चल हेलो बोलू ना हम बोलै छी पत्रिका कहली कि हमर मोबाइल तऽ बाबू छीन लेने हम दोसर कोइके मोबाइल लेने छी टोलामे से माँगि कऽ केना खाना खैलियै यो हमरा लग मोबाइल रहतै तब ने हम अहाँ लग फोन करब हमर मोबाइल तऽ छीन लेने तऽ हम कथी लए अहाँ लग बात करब हाँ हम टाइम मिला कऽ हम फोन करब एगो बात सुनू ने कहली एगो कथी है बाबू नहि है अभी घरे मिले लागी आउ ने अहाँ लड़का अति डराइ छै हम लड़की होके डरेबे नहि करै छी अहाँ आउ ने अहाँके कुछो नहि हुअ देब अच्छा ठीक है जल्दी आउ ने तऽ हम दुहारे पर रहै छी बैसल ताले अच्छा ठीक है तऽ लू आउ रखै छी तऽ बम बम अहाँ घर के आदमी कते मुरुख चौबाट है बड़का जाति में आ छोट जाति में कथी रहे से और फर्क करैया छुटियाबैया पुराना जमाना के आदमी बुझलिए पुराना विचार सबके माथा में धधक के सबके परेशान कर छै मन में बम बम आइ हमहूँ अहाँके मानि लेली अहाँ कते बढ़िआँ आदमी छी अहाँ हमरा बहुते प्यार करै छी ने अहाँके माइयो आइ आयल दीवार बनि कऽ आयल लेकिन अहाँ ओकरो साइड करि देलियै हमरा खातिर फ्रूटी हम अहाँके पहिलहु से कहै छी ने कि हम अहाँसँ बहुते प्रेम करै छी अहाँके लेल ई हमर माय कथी एहि पूरा दुनिया से लड़े पड़तै ने तैयो अहाँके लेल पूरा दुनिया से लड़ब अहाँके साथ हमेशा देब हम। एगो बात कहू तऽ एहने हमरा सब दिन अहाँ माया करबै ने सब दिन कथी सातो जन्म तक हम अहाँके एहने माया करैत रहब देखियौ बाबा अहाँ एते छओ पाँच नहि बुझै छियै बुझलियै अहाँके माय प्रसादी चाहे कोनो चीज खाय लए देत कतहु धामी आओर लऽ लऽ जायत तऽ अहाँ नहि जायब कैला कि अहाँके माय हमरासँ दूर करै लए चाहत हमरा खिलाफ है ताहि दुआरे कहै छी ओहिके लागि अहाँके चिंता नहि लेबे पड़तै हमरा कथू न कऽ सकैए ओसभ ई बनगेट पर अहाँके भैया यऽ हाँ यौ। के माय के माय कतबी रहे तेजी के ते कोन छलै केना फौका जका हम तो छलियै किनियो तऽ दू ससुर भैंसुर ने तैसुर मानू लेकिन हम छोड़ि देलियै आ एगो चीज कहै छी एकरा छै ने कतहु नहि जायब नहि तऽ मारबाइयो दए दियै हे भगवान कैला डराइ छियै उ हमरा कथी करे सकते अब भैया न रहती ना तऽ खून रहती कऽ दे लाश रहती अभी गिरल ओकर। दर दियाद केकर के होइ है अहाँ तऽ बुझबे नहि करै छियै अच्छा हे छोड़ू एते बात अभी अहूँ थाकल आयल छी हमहूँ थाकल छी चुन्नी तुन्नी सब हटाउ बुझली आ एकटा बात एकदम श्योर एहि घर से ब्रह्मा जी ने अहाँके बड़ा कऽ सकिए बुझलियै हाँ हमरा भरोसा है यहाँ पर यदि अहाँ हमरा साथमे रहबै ने तऽ हमरा कोइ ने कुछो करि सकैए हँ बड़ गरम लग हम आर हटबै छी जाउ पानी लेने आउ नाश्ता आर आइ ठीक अहाँ चेंज करू हम आबै छी हाँ जाउ हे भगवान आइयो सही में अहाँके बाबू नहीं है घरे यो बाबू जे घरे रहते तऽ हम थोड़बी अहाँके भेटेके लागि बोलैती हे पत्रिका एगो बात कहू अहाँ जे फोन नहि केने छलियै हमरा नहि से हमरा 3-4 दिनसँ दिमाग केना ने केना करै छलै तऽ मन होइ छलै कखनी भेटी कखनी यो जे ने अहाँ तरसै छलियै नहि हमरा लागि ओने हमहूँ तरसै छलियै गऽ हे पत्रिका कथी कहू आब एना चोरी छुपी कते दिन भेटब हमरा विचार से कथी है चलो अपना दुनू के शादिये कऽ लै छी यो कनि दिन रुकू ना बाबू नहि कऽ देतै शादी नहि तब लास्टमे अपना सब भागिए जायब हे पत्रिका यदि अहाँ जरा हमर शादी नहीं होते ना हम जिंदगी भर कुमार रह जेबै लेकिन हम ककरो दोसर जरा शादी नहीं करब से बात अहाँ याद राखू यो अति टेंशन नहीं लू हाँ आ जब करब नहीं तो हम वहीं जरे शादी करब अच्छा छोड़ो ई बात के लागि तऽ टेंशन नहीं करू आइयो एगो बात कहू तऽ कहने अहाँके टोलामे बम बम छोट जातिके लड़की जरा शादी कऽ लेला हाँ यो कह के तऽ ला लेलकै ओकरा घर के आदमी कहाँ माने कहाँ एक्सेप्ट करे देखियौ छोट जाति आ बड़का जाति नहीं होइ बुझलियै कि नहि दुनू कोइ लव मैरिज केलकै अपना पसन्दसँ शादी केलकै तऽ भऽ गेलै ने, ओकरो सबके बुझि लिअके चाही ने, ओहीमे खुश रहऽके चाही सबके। कहू जे एकरे जकाँ अपना सबके घरमे नहि रह देतै तब? देखियौ पत्रिका, एहि बातके लऽ के अहाँ टेंशन नहि करू, बुझलियै ने? रहि गेलै हमरा घर फैमिलीके बात तऽ हम मना लेबै, ओहि बातके अहाँ एक रत्ती टेंशन नहि करू। हेतै तऽ आब जाइ छी हम, किया नहि तऽ अहाँके बाबू चलि एतै ने, ओहोमे गड़बड़ भऽ जेतै, बुझलियै? जाइ छी ने। रुकू एक मिनट। कथी भेल आब? लू लू ई दूध लू, अहाँ पी लेब। पत्रिका, अहाँ केहन बात बजै छी? ई चाय बनबऽके लागि होबे रखने, तऽ हमरा केला दै छी? फेर अहाँके बाबू या तऽ बजत। यौ जाउ ने, हम बाबूके कहबै बिलाइ हरा देलकै दूध। अच्छा ठीक है, लू आप जेनाके मैनेज करब से अहाँ करू, हम जाइ छी। माय के एना देखै छी उदास में बैठल तऽ हमरा एको रत्ती नीक नहि लगैए, हर बार हम टेंशनेमे रही। माय माय, एते टेंशनमे केना छी बैठल? जे भऽ गेलै आब बिसरि जाउ ने माय। अहाँ एना रहै छी टेंशनमे तऽ हमरा एको रत्ती नीक नहि लगै हवा। चलू ने, दुनू सास पुतहु जाइ छी खाना खाय। हाँ गे, तोरा कल नहीं नीक लगतो? तोहर तऽ अखनी चार हाथ छाती ऊंच भऽ गेल हतो। हम नहि जानै छियौ। आँय, तोरे सब सबटा राजनीति छियौ। तू तऽ सोचैत हेबी जे भन नीक भेलै कऽ के लागल के बम बम बियाह, जब नौकरानी भऽ गेलै घरमे काम धंधा करतै सेहे ने, आ बुढ़िया के टेंशन बढ़तै। सिखबै छी हमरा राजनीति? माय, तेहन बात नहि है। भागल जाओ नीक सौतीन का बेटी, एहन बात नहीं है तेहन बात नहीं है। सबटा खेल दाइ के नाम भौजाई के हमर मन बतियाबा आबैया। दीदी उठू, चुप ना। बाप रे बाप, दीदी गे दीदी, देखी हम दर्दी देखाबै है। ई मोटकी तऽ आर एक नंबर का खत्म छै, नाश कऽ के धऽ देलकै या। अकरे दुनू के वजह से तऽ घर में हो आले, हम एक रति अंगना में नहीं रहिए तऽ चालू न घर, चालू न घर। बाप रे बाप, आँख में धूल झोंकैया हमरा। चलू ना माय, हमरा नहीं नीक लगैया तऽ खा लेब, मूड़ी खा ले कर सौ तीन जनमल के। आइए दीदी, अहाँके एको रत्ती दिमाग नहीं है। ओहि बुढ़िया हाथे अहाँ कते दिन मारि आ गारि खाइत रहब? हे कनिया, माय दूगो बाते कहि देलकै, दू थप्पड़ मारिए देलकै तऽ की भऽ गेलै? ये दीदी, अहाँ कते दिन सुधुआ बनि कऽ रहब? सुधुआ बनला ने फायदा नहीं है। अभियो अपना बारे में सोचू। आ ई बुढ़िया के जते हेकरी बढ़ल है ने, सब उ छोटकी शांत करती ओकरा। उ अइलै तही दिन हम बुझि गेली उ कोन रंग के आ कोन ढंग के आदमी है, आ बोली आ विचार है। हे कनिया, छोटकी कथी करतै ओहिसँ हमरा मतलब नहि है, से हमर कर्तव्य है, से हम निभाबै छियै। आ सासुके दूगो बात कहि देबै ओहिसँ हम बड़का आदमी नहि भऽ जेबै। ये दीदी, हम अभियो अहाँके समझाबै छी, अपना सुन माय के छोड़ि दियौ, ओहि छोटकी ने मेल कऽ के रहू। कैला कि माय के जिंदगी 2 दिन के, उ झगड़ा लगा देता मरि जाय, आ जिंदगी भरि दै दियाद में झगड़ा होइते रहि जायत बूढ़ तक। हे कनिया, केना एकरा से मिलके रहियै? माय के दिल दुखैने आ माय से बिना मर्जी से शादी कैने है। हे कनिया, जहिया माय एकरा अपना लेतै ने तहिया हमहूँ ओकरा अपना लेबै। ये दीदी, उ बुढ़िया एक नंबर के छुच्छी, बुझलियै कि ने? अहूँ के घरवाला देश विदेश रहैया आ हमरो घरवाला के सरकारी नौकरी, बुझलियै? आ तीनू गोरा चलू मिल के कहै छै फाट बखरा कऽ दिया, उ छोटका तऽ निकम्मे है। हे कनिया, तू ही एगो बात कहता, ई बात हम अपना घरवाला के कहबै तऽ कथी सोचती हमर बारे में? कि हमर घरवाली अभिये से हमर घर फोड़े चाहिए, घर बर्बाद करे चाहिए, ताहि दुआरे हम उ बात अभी नहि कहब। अहाँ तऽ कोनो बात करबे नहि करै छी दीदी, ने अहाँ चलै छी आ ने हमरा चलऽ दै छी। तीनू गोरा एकजुट चलेबै तब ने कथू करऽ सकबै। ने अहाँ करै छियै, ने हमरा करऽ दै छी। खा कनिया, अपना सबके उ टाइम नहीं आयल है भिन भिन आज होइके, बुझल? आ चला यहाँ से। हाँ, की बात, कथी कहै छ? अरे तोरा दिमाग नाम के कोनो चीज नहीं हो हैं? आयो अते तू बैठ चढ़ के बजै छ, तोरा की भेल कथी? रौ, तू जे हमरा बेटी के पीछा कर छी से तोरा एको रत्ती डर भर होयो कि नहीं होयो? हे देख, तोरा बेटी के हम कोनो फंसा उसा के नहीं से रखने, बुझला कि नहीं? वो हमरा से प्रेम करे हमहूँ तो ओकरा से प्रेम करै छी। भला आदमी के काम हो तो तू हमरा बेटी के पीछा के नहीं छोड़ दही, नहीं तो हमरा चिन्ह ले, दुनिया से उठा देबो हम। हे ई गीदड़ धमकी तो हमरा नहीं दह, बुझल कि नहीं? हम प्रेम केने छी, कोनो गलती काम नहीं केने छी। प्रेम करै छी, प्रेम के अर्थ बुझै छी? प्रेम कयल रहे अपना बराबरी में, तू कत हम कत, जमीन से आसमान के फर्क है। तू हमरा बेटी से प्यार करबे, औकात अपन देख ले। देख से बात तो अपना बेटी के जाके कह, बुझल कि नहीं? हमरा नहीं कह, औकात के बात नहीं कर, नहीं तो औकात देखा देबो तोरा। ठीक है, तू हमरा औकात देखाबै छै ने, औकात देखेबही आबत है समय, तकर बाद तोरा हम देखेबो। होते समय के तो इंतजार कर, अपने तो बुझ लेबऽ। ठीक है, हमहूँ देख लेबो तोरा।